मैथिलीक समस्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। जनतब देने छी जे एखन प्रोफेसर हरिमोहन बाबूके विख्यात उपन्यास दुरागमनके एपिसोड वाइज अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। 6 एपिसोड तक रखने छी आ एकटा आर एपिसोड रखने छी, 9वां एपिसोड। 6 एपिसोड निरन्तर रखने छी, आइ 7वां एपिसोड अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। एहि एपिसोडसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव एपिसोड। एहि नव एपिसोडके शीर्षक छियै तीर्थ यात्रा। भादवक पूर्णिमाके चंद्रग्रहण थिकैक। लाल काकी एहिबेर सदल बल काशी जयबाक नियार केने छथि। दलमे रहथिन ढुनमुन काकी, बुच्ची दाइ, आवेश रानी, भखरैन बाली तथा ज्योतिषियन। बलमे रहथिन भोलानाथ झा, बटुकजी, पंडित नमोनाथ झा। दशमीके रात्रिशेषमे भोरुकवा उगला पर लाल काकी प्रभृति गोसाउनिक गीत सिर गोसाउनिक सिरमे गोर लागि पूर्ण कलश तथा दही देख जय गणेश जय गणेश करैत घरसँ बहराइत गेली। जहिना देहरी नंगै छथि कि ढुनमुन काकीके नेना छीक देलकनि। लगले सब गोटा पाछाँ फिरैत गेली आ भोलानाथ शान्ति पाठ करऽ लगला। पंडित नमोनाथ झा यात्रामे सिद्ध या पंडित नमोनाथ झा पतरामे सिद्ध योग ताकि एक दिन पहिने यात्रा कऽ एक जोड़ जनउ ज्योतिषियनके चारमे खोसि कऽ आयल रहथि, किन्तु एखन चलै काल कतबो टोइया मारला पर नहि भेटलनि जनउ। अन्तमे हारि दारि कऽ गणानांग त्वा गणपति गणपति हवा महे करैत विदा भऽ गेला सभगोटा। गामक लोक केओ टोकए नहि, ताहि दुआरे सड़क छोड़ि एकपेरिया बाट धयल गेल। झोलफलमे नीक जकाँ नहि सुझबाक कारणे ज्योतिषियानक पएर एक बेर थालमे पड़ि गेलनि, ओ ठेहुन धरि पाँकमे धँसि गेली ज्योतिषियान। ढुनमुन काकी नव रेशमी साड़ी पहिर कऽ चलल रहथि, ओ थाल खींचक डरे खेतक आड़ि पर दऽ कऽ चलऽ लगली, किन्तु एकठाम तेहन पिच्चर रहैक जे हुनक पएर छिहिल कऽ आगाँ चलि गेलनि आ ओ चितंगे खसि पड़ली। आड़िक कंगनी पर सँ ओ नीचाँ खत्तामे ओंघरा गेली। चोट तऽ बेसी नहि लगलनि, किन्तु साड़ी कादोमे लेबरा गेलनि। एकठाम माछ बझेबाक हेतु अरसी टबका सब लागल रहै। बटुकजीके की फुरलनि जे यात्रा पहर माछ देख लेबाक चाही। ओ ओहिठाम जा जाके जहिना पानिमे पैसऽ लगला कि एकटा बड़का ढोरिया साँप बहराइत देख कऽ बाप बाप करैत बटुकजी पड़ेला। रस्तामे एकटा नरिया बाट काटि देलकनि, ताहिसँ ओ सब आओर भयभीत भऽ गेला। एहि प्रकार भिनसर होइत होइत यात्रीक दल सकुशल सकरी टीशन पहुँच गेल। भोलानाथ झा कहलथिन, एखन गाड़ी आबऽमे बहुत देरी छै, ताबत सब गोटे पोखरिसँ भऽ अबै जाउ। एतहि नहा सोनाके बखेरा छोड़ने रहब तऽ नीक रहत। ताबत हम आ पंडितजी एहिठाम बैसि कऽ ओगरै छी सामान सबके। बटुकजी सब स्त्रीगणके लऽ कऽ पोखरि दिस विदा भेला। ओतऽ सब गोटाके बेरा-बेरी कुरूर आचमन करैत नहाइत धोइत सूर्योदय भऽ गेलनि। लाल काकीके विचार भेलनि जे नुआ सुखेने चली। ढुनमुन काकी अपन रेशमी साड़ी पखारऽ गेली, लेकिन कदबा पानिमे धोखारने आओर भटरंग भऽ गेलनि। तखन खिसिया कऽ भीड़ पर पसारि देलखिन। जा नुआ सब सुखाइ छलनि ता लाल काकीक आवेश रानी ओ बकरैन बाली आनन्दक उमंगमे गीत उठा देलखिन। बाबा विश्वनाथ दर्शन पर नैना लागि रही हमरी। एम्हर गीत प्रारंभे भेल छल कि तावत ओम्हर टीशन पर घंटी डंडरायल। भोलानाथ झा हड़बड़ा के बजला, जा गाड़ी चलि अबैये पंडीजी, अहाँ दौड़ू झटकि कऽ सब गोटाके नेने अबियौ, तावत हम टिकस कटबै छी। पंडित नमोनाथ झा के पैरमे बेमा फाटल रहनि, तैं इकरी बचबैत बचबैत करी बड़ी काले पोखरिक घाट पर पहुँचला। ओतऽ देखैत छथि तऽ बड़े टहंकारसँ गीत चलि रहल अछि। पंडीजी चिचिया कऽ बजला, बटुकजी! किन्तु बटुकजी भरि डाँड़ पानिमे अगमर्षण सुक्ताश्याम घर्षण ऋषिके टांग तोड़ैत छलाह। पंडीजी पुनः जोरसँ चिकरला, चिचिया कऽ बजला, चलै चलू, घंटी पड़ि गेल यऽ, चलै चलू, गाड़ी आबि गेल यऽ, छूटि जायत। किन्तु गीतगाइन सब अपना अपना सुरमे मस्त छली, केओ हुनका दिस ध्याने नहि देलकनि पंडीजी दिस। बखरैवाली पंडीजीके स्त्री रहथिन आ फुचुक रानी भावो, अतः पंडीजी ओहिठाम जैतथि कोना। फेर फराकेसँ बाजऽ लगला, अहाँ लोकनि एतऽ कजरी गबै छी आ ओम्हर गाड़ी छूटऽवला यऽ, तकर एको रत्ती खियाल नहि अहाँ सबके। लाल काकी गबैत गबैत हाथक इशारासँ हुनका रोकि देलकनि। गीतक अन्तिम पद पुरेलखिन लाल काकी, तखन पुछलखिन जे आब की कहै छी से कहू। पंडीजी बजला जे गाड़ी आब छूटैवला यऽ, अहाँ एतऽ कजरी गबै छी। ताबत तुमुल ध्वनिसँ सभके हड़बड़बैत रेलगाड़ी अपना आगमनक सूचना दऽ देलकनि। आब तऽ हुलमैल उठि गेल। लाल काकी माथ पीटैत बजली, दैव रे दैव, आब कोन उपाय हैत? बाट घाटमे गाड़ी छूटि गेल। आब फुचुक रानी नीक जकाँ अपन पटोर सुखबैत रहौथ। हँ, अपने पटोर पर सभटा दोष थोपाइत देख ढुनमुन काकी एक आँजुर थाल लऽ कऽ ओहिमे लेपटा देलखिन ओहि पटोरमे। किन्तु आवेश रानी बिच्चहिमे थाम थैया कऽ देलथिन। बटुकजी अंगपोछा गाड़ैत बजलाह, मङ्गनीमे देखैत देखैत ट्रेन छूटि गेल। आब दिन भरि हियेँ बैठि कऽ तना तानारीरी करैत रहू। ई लोकनि जा स्टेशन पहुँचैत पहुँचैत ता गाड़ी फूजि गेल। भोलानाथ झा बटुकजी दिस तकैत बजलाह, तोँ एहन भारी पिण्डश्लोकी छह से हमरा नहि बुझल छल। खाली शनि माठमे गाड़ी छूटि गेलौ, बाटमे कतहु एहन टिंग-टोप भेलै हे लोक करैए? आँय? बटुकजी अपन सफाइ दैत बजलाह, हम तऽ पहिनेसँ पहिनहिए कहलियनि जे गाड़ी गाड़ीके टाइम लगिचियाएल हइ, फुर्ती करै जाउ। लेकिन हिनका सबके तऽ भासे चढ़ाबैके के फुर्सत नहि छलनि, गीत गबैसँ फुर्सत नहि छलनि। हमर बात के सुनैए? पण्डित नमोनाथ झा कहलथिन, हम तऽ जखने जखनेसँ सिकन्दर खसल देखलिए तखनेसँ बुझलिए जे आब सोलहो दण्ड एकादशी सक्रियमे करऽ पड़त। सिकन्दर कहलखिन सिग्नल दऽ। तैँ कहै छथिन जे जखनेसँ सिकन्दर खसल देखलियै तखने बुझलहुँ जे आइ सोलहो दण्ड एकादशी हँ सक्रियमे करऽ पड़त। भोलानाथ झा अफसोस करैत बजलाह, हमरो तऽ एकटा बुरित्व भऽ गेल जे हड़बड़ीमे 10टा टिकट कटा लेलियै, आब जोड़ि कऽ देखै छी तऽ 9टा लोक लोक अछि। लाल काकी बजली, हमरा लोकनिक संग संग कर्मो ने लागल छथि, तिनको एकटा टिकट कटा गेलनि, ताहिसँ एहिमे एहन कतहु भेलै हँ जे पाछाँसँ आबैवला लोक चढ़ि कऽ चलि गेल आ हमरा लोकनि जे अन्हरोखेसँ ओगरने छी से मुँह ताकि तकैत ताकि रहल छी। सभ धर्मात्मा पार उतरि गेल, पापी रहल किनारे। पंडित नमोनाथ झा बजलाह, फेर गीतक पद होबय लागल, कतहु दोसरो गाड़ी ने छूटि जाय। भोलानाथ झा सभकेँ लऽ जाके मोदियाइनक दोकान पर बैसेलथिन। पंडितजी आ ज्योतिषियानिकेँ तऽ एकादशिये रहनि। आरो लोक सभ अफसोसक मारे नहि खेलक। हँ, गामक तवाहा चूड़ा, टटका दही आ भेली गुड़ केवल बटुकजीकेँ पैठ भेलनि। 2 घंटा पहिनेसँ सभ गोटे प्लेटफार्म पर बैसि कऽ दुबजिया गाड़ीक प्रतीक्षा करय लगलाह। भोलानाथ झा बारम्बार बटुकजीकेँ बुझाबय लगलथिन, जहिना गाड़ी लगैक तहिना तोँ छड़पि कऽ जनानी डिब्बा फोलिहऽ आ हिनका लोकनिकेँ ओहिमे बैसा दियहुन। तावत हम आ पंडीजी दोसरा कोठलीमे सभटा वस्तु चढ़ौने रहब, पाछाँ तोहूँ आबि कऽ ओहिमे चढ़ि लिहऽ। बटुकजी कहलथिन, अहाँ मड़ुआ भरि फिकिर नहि करू, हम एसगरे कुल असबाबो चढ़ा लेब आ हिनका सभकेँ बैठैयो देबनि। अहाँ दुनू गोरे जौन जगह खुशफैल बुझायत तौन जगह पर बैठि जायब जा कऽ। निर्दिष्ट समयसँ पौन घंटा लेट कऽ कऽ गाड़ी अबैत दृष्टिगोचर भेल। यात्री दल सुगबुगाय लगलाह, किन्तु अभाग्यवश ई लोकनि जाहि सामने बैसल रहथि ताहिसँ 4 लग्गा आगू जा कऽ गाड़ी ठाढ़ भेलै। आब तऽ हड़बिड़ो मचि गेल। पहिलुका सभटा प्रोग्राम गड़बड़ा गेलै। बटुकजी भरकछ भीड़केँ पेटी उठौलनि आ दुलकी लगबैत बजलाह, सभ कोने एक एक ठो चीज लेके हमरा पीछे दौड़ल आउ। आब जकरा आगाँ जे पड़लै से उठाके दौड़ऽ लागल। बटुकजी ओ भोलानाथ सभसँ आगाँ बढ़ि गेलाह। लाल काकी आ बुच्ची दाइ हुनका पैरे लागल रहि गेलखिन। ढुनमुन काकी दहीक कोहा लए कऽ दौड़ऽ लगली, किन्तु गोजनौटमे दुनू पैर फँसि गेने कोहा लेने मुँहे भरे खसि पड़ली। अराँचीक बुकनी छीटल छलिगर दही प्लेटफार्म पर गदकिच्चन भऽ गेल। हुनका उठाबक हेतु आवेश रानी ठाढ़ि भऽ गेली। ज्योतिषियानि तथा भखराइन वाली आगाँ रहि गेली कि पाछाँ से पता नहि। पंडित नमोनाथ झा फिफिया कऽ हुनका खोजऽ लगलथिन चारू तरफ। जाबत इंजिन सीटी ताबत इंजन जे छै से सीटी दऽ देलकै। आब के कतऽ चढ़ल तकर कोनो ठेकान नहि। गाड़ी चलऽ लागि गेल। बटुकजी अपना डिब्बामे तजबीज करैत बजलाह, ले बलैया, देखू धन्धा, 4 गो मेहरारू एहिमे चढ़बे नहि कयलनि। पंडितजी बुझाइए छूटि गेलनि। ई सुनिते छिछरी पटिया उठि गेल। दैबा रे दैबा, केहन कुयात्रामे चलल छलहुँ से नहि जानि, आब कोन उपाय हेतैक? ई कहि लाल काकी ध्याना पसारऽ कऽ सुरसार करऽ लगली। भोलानाथ झा धड़फड़ा कऽ जिंजीर खिंचबाक हेतु सुर पुरेला, किन्तु बटुकजी कहलथिन जे अहाँ सब नाहक घबरायल हती, हम सौंसे मूड़ी बाहर कऽ कऽ देखली, प्लाटफार्म पर केओ नहि छूटल है। हँ, ओ सब पंडीजीके जरे दूसरा कोठरीमे हँ चढ़ि गेल हैतन। ई सुनि कऽ सब गोटाके किछु धैर्य भेलनि। लाल काकी हँ मने मन कुलदेवताके गोहराबैत कबुला करऽ लगली जे एहि संकटसँ उबरला पर कुमारिके मधुरायल भोजन करायब हे भगवती। भोलानाथ झा बजलाह, चलैत काल एकटा टिटही बाजि गेल छल। चलैत काल एकटा टिटही बाजि गेल छल। हम तऽ तखने बुझलहुँ जे बिन कारण टिटही नहि बाजय। आब देखा चाही कि की होइत अछि। लाल काकी सबसँ बेसी अपना दियादनीके हेतु अपसियाँत होइत बहुरी अहुरिया काटऽ लगली। बजली, सब गोटाके आँखिपर पाथर पड़ि गेलै। गै बुचिया, तोहूँ नहि देखलही? बुच्ची दाइ कहलथिन, हमरा तऽ हुनके नेनाके कोरबाही करैत करैत विपैत अछि, ताहिपर तोहरवला साजी आ गंगाजली हमरे हाथमे लदफद होइत कोनो तरहे तोरा सभक पाछू हम धेलियौ। बटुक भैयाके पएरमे जुमनाइ मुश्किल। पाछाँ फिरि कऽ देखै छी तऽ होश पाछाँ फिरि कऽ देखऽके की होश रहए हमरा? यावत गाड़ी यावत धरि गाड़ी चलैत रहल ताबत धरि लाल काकीक प्राण अवग्रहमे पड़ल रहलनि। दरभंगा पहुँचैत देरी बटुकजी आ भोलानाथ झा कूदि कऽ बाहर बहरेलाह। बगलवला कोठरीमे फुचुक रानी आ आवेश रानी पुक्की मारि-मारि कऽ कनैत छलीह। अपना पुरुख-पातकेँ देखि कऽ कतहुसँ प्राण अयलनि। दुनू लाल काकीक लग आबि कऽ नोर पोटा चुआबऽ लगलीह। आवेश रानी आ आ फुचुक रानी, फुचुक रानी आ आवेश रानी दुनू नोर पोटा चुआबऽ लगली। लाल काकीके भरि पाँज धऽ कऽ कहलथिन, दाइ यै दाइ, तोरा दाइ हे दाइ, तोरा तोरा बिन आँखि हरायल छल हे दाइ। हँ, ओइल पाइलमे मोन मोन छल जे की करू, भरि बाट हँ लाबा फरही होइत छलहुँ। ई कहि लाल काकी लाल काकीके आँचरमे आँखि पोछऽ लगली। भोलानाथ झा बजली, आब एहि कन्ना रोहटिसँ कोनो फल नहि आ आओर आओर लोकक पता लगेबाक चाही। तावत पंडित नमोनाथ झाक स्वर कर्णगोचर भेल। हँ, ओ कतहु, भोलानाथ बाबू यौ! भोलानाथ बजलाह, हँ हँ, इएह इएह। पंडितजी भखनाइवाली तथा ज्योतिषियानिकेँ नेने पहुँच गेलाह। हँ, हताशे सभक प्राण सुखायल छलनि। अपना संग समाजकेँ पुनः जुटल देख लालकाकी बजली, धन्य भगवान, बड़ रक्षा केलथिन, नहि तऽ आइ कोन दशामे रहितहुँ हमसभ। जखन सभ बैसैत गेली तखन मोटरी चोटरीके हिसाब होबऽ लागल ओहिठाम। ढुनमुन काकी डेराइत डेराइत कहलथिन, दहीके बासन तऽ हमरा बुते फूटि गेलै। बटुकजीके सकरीएमे दुइए छओ दही भेटल छलनि, ताहि ताहिसँ कनेक छुछुआले जकाँ उठल रहथि। बजलाह, ओह, जनती तऽ हुएँ खूब ठेल कऽ खा लेती। छुच्छे चूड़ासँ गरा लगैत रहए से लेबो नहि केली आओर मङ्गनीमे सभ दही टीसनेपर ने हेरा गेल। ओ दही लाल काकी बड़ा यत्नसँ पौरने रहथि। कनेक अविरोख करैत बजली, हम अपने हाथमे नहि लेलहुँ तकरे फल थिक। ढुनमुन काकी ठोर बिजका कऽ बाजऽ लगली, हे दिनकर, जँ हम जानि बुझि कऽ फोड़ने होइए तऽ हमरा कायामे गुण लागए, हमरा समांग हमर समांग नहि काज आबए। आवेश रानी हुनका मुँहपर हाथ धरैत कहलथिन, हँ हँ, शपथ केओ खाए? दही कोनो वस्तु छै, लोक रहल चाहए। लाल काकी ठकुआ कऽ बजली, इएह कहौथ बहिना, हम की कहने छलियनि जे हम की कहने छलियनि जे एतेक हिनका लागि गेलनि? हम तऽ इएह ने बजलहुँ जे अपने हाथे अपने हाथमे लऽ कऽ रहितहुँ, ई कोनो गारि भेलै? एकाएक भोलानाथके अपन छाता मोन पड़लनि। बजला, जा, हमर छाता की भेल हौ बटुकजी? हम तऽ तोरे हाथमे देने रहियौ। बटुकजी कहलथिन, हम तऽ पेटी उठाबैके बखत छत्ता हुएँ रख देली, आब हुआँसँ कोन सार उठेलक से नहि मालूम। पंडित नमोनाथ झा बाजल, हँ हँ हँ, गारि नहि दहक, हमही उठाके रखने छी। एवं प्रकारे खोज पुछारी होइत होइत अन्ततोगत्वा पता लगलनि जे सब वस्तु तऽ सकरीमे चढ़ि गेल, लेकिन एकटा मोटरी ओतहि छुटि गेल जाहिमे सब गोटाके भीजल नुआ लपेटिके सब बान्हल रहै। फुचुक रानी के पटोर ओहीमे रहनि। ओ ठोर पटपटबैत बजली, ततेक ने पटोर पटोर भेल जे पटोर हराइए गेल। नीक भेलै, भने हरा गेल। बखरैबाली रसगुल्ला रसगुल्ला कोरक तीन पहिया साड़ीके लाल रङ्गसँ कुण्डाबोर कए कऽ रङ्गने छली, से दुइयो दिन नहि पहिर सकली। साफ दैत बजली, ओ मोटरी जे नेने हुए तकरा भोग नहि दिहथिन भगवान। ज्योतिषियन ज्योतिषियानि फेरल साड़ी फाटल पुरान जकाँ रहनि। कहलथिन जे जाय दिअ, तीर्थ यात्रामे जे वस्तु हरा जाय तकर बेसी सोच नहि करक चाही। पंडित नमोनाथ झा बजलाह, हँ, प्रथमे ग्रासे मक्षिका पात भऽ गेल ने, आब चेत कऽ चलक चाही। समस्तीपुर पहुँचला पर सभ गोटे उतरैत गेलाह। मालूम भेलनि जे 10 बजे राति कऽ गाड़ी भेटत। बटुकजी कहलथिन, अभी तो 5 बजल है, इतना देर प्लाटफार्म पर मे की करब, मुसाफिर खानामे चलै चलू। किन्तु भोलानाथ झा कहलखिन जे एतेक वस्तु लऽ जा कऽ मुसाफिर खाना जायब, फेर ओतऽसँ उघि कऽ आनब, ताहिसँ बढ़िआँ, हँ, ताहिसँ बढ़िआँ भीड़ पड़ैत जायत। एतहि गाड़ी लगतै ततहि चलैत चलू, जतऽ ओतहि बैसल रहब। ओहि बेर फेर हड़बड़ी नीक नहि होइ छै, चढ़ै बेरमे जे हड़बड़ी होइ छै से नीक नहि होइ छै। पुल पार कए निर्दिष्ट स्थान पर बटुकजी बड़का शतरंजी खोलि कऽ बिछेलनि। शतरंजीके लाल काकी प्रभृति बैसैत गेली। तीनू पुरुख किछु फराक हटि कऽ कम्बल पर बैसला। भोलानाथ झा बटुकजीके कहलथिन जे हौ, आइ तोरा छोड़ि कऽ सभ निराहारे छथुन, आब आबो तऽ उपवास भंग करबहुन। ज्योतिषियानि बजली, हम आइ एकादशीके कलक पानि नहि पीअब, अहाँ लोकनि खाइ पियै जाउ। पंडित नमोनाथ झा बजलाह, हँ, से तऽ हमरो एहिठाम फलाहार करबाक प्रपन्नता नहि होइत अछि, तथापि कने किछु लऽ कऽ उपवास खण्डन तऽ कऽ लेब। लाल काकी चङेरी खोलि कऽ साँच, पिरिकिया, टिकरी, भुसबा बहार करऽ लगली। बटुकजी एक तमघैल पानि लऽ कऽ लऽ अनलाह। स्त्रीगणके के तऽ सहल पेटमे अधिक नहि खा भेलनि, किन्तु बटुकजी बड़ी कालसँ सोन्हायल छलाह। चंगेरामे जतेक साँच आ भुसबा बाँकी बचलै से चूर-मूर करैत अपना आगूमे उझिल डाला जारि कऽ ब्रह्माक पूजा करऽ लगलाह बटुकजी। भोजनसँ करीब 1.5 घंटा बाद बटुकजीके पेटमे दर्द उठलनि। ठठायल ठकुआ, सुखायल आमक फाड़ा अतरीमे ऐंठऽ लगलनि। ओ कछमछ करऽ लगलाह। भोलानाथ झा कहलथिन, जा एक बेर नदी दिससँ भऽ आबह, फेर खुलासा भेने मन हल्लुक हेतौ। बटुकजी एक लोटा पानि लऽ कऽ अन्हार माथे विदा भेलाह। थोड़े कालमे बटुकजी आबि कऽ कोयलाक छाउरसँ हाथ मटियाबैत बजलाह, हमरा तऽ कुत्ता शुरू भऽ गेल, हमरा तऽ कुत्था शुरू भऽ हो गेल, निछक्के पानि झड़ल है, हे लिअ। फेर कोच मारे लागल। ई कहैत बटुकजी पुनः कान पर जनउ चढ़बैत जेम्हरेसँ आयल रहथि ताहि दिस फेर झटकैत विदा भेलाह। 2 मिनट बाद एक रेलवे कर्मचारीके शब्द सुनाय पड़ल, कौन है? तदंतर किछु हल्ला गुल्ला ओ धरफड़ जकाँ बुझि पड़ल। बटुकजी खाली हाथ डोलबैत पहुँचलाह। अपन बुधियारी देखबैत बजलाह, लोटा तऽ सार छीन लेलक, लेकिन हम अपने केनतो कऽ ओतऽसँ निकसि कऽ एतऽ एलहुँ हँ। भोलानाथ झा खिन्न भऽ बजलाह, विघ्न पर विघ्न उपस्थित भेल जा रहल अछि। भगवतीके इच्छा छनि, की इच्छा छनि से नहि जानि। पंडित नमोनाथ झा हुनक समर्थन करैत श्लोक पढ़य लगलाह, एकस्य दुःखस्य न या या। हुनक कष्ट देख भोलानाथ झा पूर्ति कऽ देलथिन, यावत् दन्तं गच्छाम्यहं परिनिर्वाणवस्य तावत् वित्त्यं समुपस्ति मे छिद्रेष्व नेर्था बहुली भवन्ति। तावत टप टप बूंद पड़ऽ लागल। गाड़ी अयबाक घंटी पड़ि गेल रहैक, तेँ ओहिठामसँ हटबोक उपाय नहि छल। रतिया स्त्रीगण भीजऽ लगली। 3 पुरुषमे एकटा छत्ता रहनि, अतएव ओ लोकनि आओर बेसी भीजैत गेलाह। 10 मिनटक भीतर सबहक कपड़ा भीज कऽ शरीरसँ सटि गेलनि। ज्योतिषियानके सौंसे देह जाड़सँ भुलकऽ लगलनि। तावत कटिहारक एक्सप्रेस ट्रेन प्लेटफार्म पर दलमलित करैत धड़धड़ाइत आबि पहुँचल। ग्रहणक कारण ओहिमे ठठाठस भीड़, भीतर तिल रखबाक जगह नहि आ बाहर दुनू कात लोक, हँ, बादुर जकाँ लटकल ओहिमे। गाड़ीके तऽ ई हाल आ प्रत्येक डिब्बाके सामने हाजक हाज मोसाफिर चढ़ऽके लेल सतुआ सम्मर बन्हने फाँड़ कसने तैयार। ई रेड भेड़ देख कऽ भोलानाथके होश गुम भऽ गेलनि। हताश भऽ कऽ बजलाह, बटुकजी, आब की होमक चाही से ने कहू। बटुकजी कहलथिन, हमरा पेटमे तऽ, हँ, हमरा पेटमे तऽ विपदा सन्हियाल छथि, एखनियो हुर मारैए, हँ, नहि तऽ कोनो अकीलगरके हम जरूर लगैती, हम अपन अकील जरूर लगैती। पंडित नवोनाथ कहलथिन, नहि हुए तऽ ट्रेन छोड़ि कऽ दोसरा ट्रेनसँ चलै चलू, एहि ट्रेनके छोड़ि कऽ। भोलानाथ प्लान भऽ भोलानाथ बजलाह, दोसरा ट्रेनमे तऽ अहूसँ बेसी हँ रेड़ पड़त। हँ, जँ एहि गाड़ीमे नहि चढ़ि सकलहुँ तऽ बुझू जे काशी नहिए पहुँच सकब अपना सब। ई सुनिते स्त्री वर्गमे घोर निराशा व्याप्त भऽ गेल। ज्योतिषियन जोरसँ निसास छोड़ैत देर टेर लगेलनि, हे बाबा, कोनो तरहे डोरी खींचह, पार घाट लगाबह। लाल काकी बजली, एहि दुआरे हम भुकै छलहुँ जे 2 दिन पहिने विदा होउ। आब केहन बुझि पड़ैत यऽ? पुरुख वर्ग कोनो तरहे नेहोरा कए कऽ चक्कैठ सन कुलीकेँ राजी केलनि। ओ एक एक आना फी आदमी पर सभ गोटा के सभ गोटाके गछबा लेलनि। भोलानाथ एकटा दुअन्नी अगाउ दैत कहलथिन, ले, एखन तोरे कान्ति चमकल छौ, आब लऽ चल जहाँ लऽ चलमे। कुली दुअन्नीके तजवीज कए गेठीमे खोसैत बजला, रौआ सब नाहक घबराइत बानी। एकठो मालके डब्बा एहिमे जोड़ाइ, ओहमे सबके चढ़ा देब हम। मालगाड़ीके डिब्बा। मालक डिब्बा जोड़ाइत देरी 200-250 यात्रीके झुण्ड एक्के बेर रेड़ देलक। एक्केटा मुँह, ताहिमे सब समाय लए चाहै छलाह। कियो मुड़िया मारैत सन्हियाएल तऽ कियो घुसकुनिया काटैत पैसल, कियो ककरो देहके पीचैत पैसल, कियो ककरो मोटा पर लात दैत छड़पल। तेहन अन्धाधुन्ध भेड़िया धसान मचल जे ककरो धर मूड़ीके ठेकान नहि रहल। धक्का मुक्कीमे ककरो हाथ थुरायल तऽ ककरो आँखिमे एक केहनाठी लागल, ककरो नाक पर हुतुक्का लागल। तथापि खसैत खसैत उपरा उपरी करैत कोनहुना मालक पेटमे सन्हिया मालगाड़ीके पेटमे सभगोटा सन्हिया लागल। धक्कामे पंडित नमोनाथ झाक पाग कतऽ खसलनि तकर पता नहि। भोलानाथ झाक छाता तिरा गेलनि, केवल डंटी हाथमे रहि गेलनि। बटुकजी एक गोटाके माथ पर दऽ छड़पऽ लगलखिन, किन्तु तावत ओ उचङि गेल जाहिसँ बटुकजी भट्ट दऽ उल्टे मुँहे खसि पड़लाह। ओहि बेगमे पड़ि दोसरो गोटे पेटी नेने नेने देने हुनके पीठपर बटुकेजीके पीठपर खसल। बटुकजी तरसँ किकिया उठलाह। देखैत देखैत 5 मिनटमे सम्पूर्ण डिब्बा खचाखच भरि गेल। लाल काकीके कुली पहिने मोटरी चोटरी लऽ कऽ भीतरमे फेक देलकनि। तदन्तर जनी जातिके धऽ कऽ भेड़ बकरी जकाँ रुण्ड मुण्डक झुण्डमे कोचाय लगलनि। अन्हार कुप्पमे जनसंकुलक बीचमे कतऽ के ठुसायल तकर कोनो ठेकान नहि रहल। लाल काकी बुच्ची दाइके छापि कऽ बैसली। ढुनमुन काकी नेनाके गहियोने पिचेबाक डरे एक कोनमे ठाढ़ि रहली, किन्तु बेचारीक आँखिमे कोयलाक बुकनी पड़ि गेलनि ताहिसँ आँखि मिरैत मिरैत प्रलय भऽ गेलनि। ज्योतिषियानिके गुरमी लागऽ लगलनि। ओ दम साधि कऽ मोटाक ढेरी पर सुटकि गेली, सुटकि कऽ अपने मोटरी भऽ गेली। भखनैबालीके नुआमे अलकतरा लागि पोता गेलनि। आवेश रानीके पियासे कंठ सुखाय लगलनि। एवं प्रकारे जाहि कृष्ण ताहि कृष्ण करैत ई लोकनि भोर होइत होइत छपरा पहुँचैत गेली। आब उतरबाक रेड़ी मचल। ठेल्लम ठेल्लामे स्त्री बच्चाक प्राण रक्षा हेतु भोलानाथ दुर्गाक कील मंत्र पाठ करय लगला। थोड़े कालमे डब्बा खाली भेल आ बटुकजी अपन बहादुरी देखबैत बजलाह, आब सब कियो उतरबो करब कि एहीठाम बैसल रहब? हियाँ गाड़ी बदली होयत। आब गेटरी मोटरी लेने सब उतरऽ लागल। भीजल मोटा सब असंख्य लतखुर्दनक प्रसादात मोक्षावस्था प्राप्त कऽ लेने छल। लाल काकीक साजी ठोकचा के सैर बराबर भऽ गेल छल। ढुनमुन काकीक पेटी पचकि कऽ निमकीक आकार ग्रहण कऽ लेने छल। वस्तु जातक ई हाल देख कऽ लाल काकी हकन कानऽ लगली। ता ज्योतिषियनके चान आबि गेलनि। हुनका सब केओ हाथे माथे उठाके बाहर लऽ गेलनि। आवेश रानी आँचरसँ बसात करऽ लगलथिन। पंडित नवोनाथ झा एक चुरुक पानि लऽ कऽ मुँहमे देबऽ लगलथिन, किन्तु बुढ़ी हाथक इशारासँ मना कऽ देलथिन। कुहरैत कुहरैत कहलनि जे पहिने कुम्हरक खण्डसँ हमरा पारण कराबह, तखन कोनो वस्तु मुँहमे देबौ। भोलानाथ बटुकजीकेँ पोलबैत बजलाह, हौ बटुकजी, एहिठाम तोँही सबसँ बेसी चरफर छह, कतहुसँ कुम्हर ऊपर करह। बटुकजी अपन चातुर्यक दाबी करैत बजलाह, ई कोनो भारी बात है, सजकोहरा तऽ आइ हमरो फायदा करत। ई कहि बटुकजी विदा भेलाह। तावत सब केओ कल पर मुँह हाथ धोइत गेलाह। दातमनिक अभावमे छाउरसँ दाँत रगड़ि रगड़ि टुटलाही साजीके कमाछीसँ जिबिया भेल। स्त्रीगण अपन अपन हँ समझल समचल समसल नुआ फेरऽ लगली। बटुकजी हलुआइनक दोकानसँ एक दोना कुम्हरक मुरब्बा नेने पहुँचलाह से देखि कऽ बुढ़ी फुरफुरा कऽ उठली। आर लोक सभ केरा तथा रामदानाक लड्डू खा कऽ पानि पीबैत गेल। तावत गर्द उठल जे काशी बला गाड़ी आबि रहल अछि। ई सुनिते यात्री दलमे नव जोश भरि गेलैक। हाथे-पाथे गठरी गेठरी-मोटरी नेने सभ लपकि कऽ विदा भऽ गेल। भाग्यवश गाड़ी किछु खाली रहै। लाल काकी अपन सम्पूर्ण दलक सहित ओहिमे प्रवेश कयलनि। कोनो कोनो तरहे समावेश भेलनि किन्तु हत्था बाँहिमे एकटा मौगीके हुक्का हुक्कामे धक्का लागि गेलै। तकर पानि पानिक छिटका ज्योतिषिआइनके मुँहपर पड़ि गेलनि। हुक्काक अशुद्ध पानि पड़ने ज्योतिषिआइन माहुरक घोँट पीबि कऽ रहि गेली। किछु बजने मुँहक भीतर पानि पहुँच जेतनि ताहि दुआरे ओ मुँह घोकचौने आ ठोर मुनने रहली लाल काकी। ढुनमुन काकीके नेना ठाढ़े ठाढ़ एक गोटाके सातुक मोटा पर लघी कऽ देलकनि। ओ मौगी जबरदस्त रहए। ढुनमुन काकीके पहुँचा पकड़ि सातुक सौतक दाम हँ वसूल करऽ लगलनि। आवेश रानी हुनकर हाथ छोड़ाबक हेतु उठली तावत गाड़ीके मे इंजनक धक्का लगलैक। ओ तलमलाइत तलमलाइत बेसम्हार भऽ कऽ लहठीक चङेरा पर जा खसली। कइएक जोड़ लाल पीयर लहठी भरकुस्सा भऽ गेलै आ लहरनी हुनका कोचा धऽ लेलकनि। हुनकर लहरनी जे चूड़ीवाली छलै कोचा धऽ देलकै। एहि तरहे जनानी गाड़ीमे महाभारत मचि गेल। ओम्हर मर्दाना गाड़ीमे मे कतहु नहि जगह नहि। भोलानाथ प्रभृति सूपक भट्टा जकाँ एम्हरसँ ओम्हर ढेंगरा लगला। तावत इंजन सीटी दऽ देलकै। बटुकजी छड़पि कऽ हैंडिल पकड़लनि, पैदान पर चढ़ि गेलाह। भोलानाथ तहिना कयलनि। पंडित नमोनाथ झा तहिना फानऽ लगलाह, किन्तु हैंडिल नहि धरा धरा भेलनि। दोबारा चेष्टा करऽ लगला तावत गाड़ी तावत गार्ड हुनका पकड़ि कऽ हटा देलकनि ओहिठमासँ। पंडीजी चिचियाके भोलानाथके कहऽ लगलथिन जे अहाँ अपने तऽ हँ लटक लटकल चल जाइ छी आ हम एतहि छुटि गेलहुँ, आब हम की करू? ता गाड़ी धड़धड़ाइत बहुत आगाँ बढ़ि गेल छल। पंडीजी अरण्य रोदनक पंडीजीके अरण्य रोदनक रोद भोलानाथके कानमे नहि पड़लनि। क्रमशः बलिया, गाजीपुर होइत गाड़ी 2 बजे करीब सारनाथ पहुँच गेल। आब अगिला स्टेशन काशिए भेटत ई बुझिते यात्री दल बाबा विश्वनाथके जयघोष करऽ लागल। लाल काकीक दल आनन्दक उमंगमे टहंकारसँ गीत उठा देलक, बाबा विश्वनाथ मन्दिरमे सोनमा चमचम चमके ना। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। ई दुरागमनके 7वां एपिसोड अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। तीर्थ यात्रा, लाल काकी बेटीके लऽ कऽ ओहिठमा गेलखिन हँ ग्रहण स्नान करैके लेल। तऽ आग्रह इएह जे सम्पूर्ण रचना सुनब, पलखतिमे सुनब। स्किप कए कऽ सुनलासँ कोनो अहाँ सब कमेन्ट नहि लिख सकै छियै, नहि लिखायत। तैँ कहै छी जे सम्पूर्ण रचना पलखतिमे सुनब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।